आब ने हम कोनो मौगी आके पछियाब। यो दोस्त, यो भाजी, एकरा एहन औरत देख देख के हमरा एगो गीत आ याद आबि गेल। कोन गीत यौ? कहू। कहू तऽ। औरत भी ना प्यार को सीरियस लेती है, अपन पति को धोखा दे के हम लोगों को मौका देती है। कहाँ मौका देलके? मौका दही वाला छलै कि पति आ गेलै? आँय? ई बात अहाँ सही कहै छी यौ। अहाँ नेंगराय किया छी? कूट देलके बढ़िया से ना। हम सब बचली, भागू। भागू। फोन कऽ के देखै छियै तऽ मिलबो नहि करै छै। हम बजा फोन कऽ के हमही देखै छियै, बजा के देखै छियै। रिंग तऽ जाइ छै, उठबै नहि छै। हेलो। हेलो। हँ, फोन किया उठबै छियै? फोन अच्छा साइलेंट में छै, पता नहीं चलले छल। कोनो बात नहि, आउ ने, हम खेतमे छियै, मिलै लए आउ ने। खेतमे छियै? हँ, बहुत दिनसँ अहाँसँ नहि मिललहुँ ने, मोन नहि लागै छै। आबै छी। ठीक छै, आउ जल्दी। आज बहुत दिन के बाद बोलल गया फोन के वाली, आ बुझाए कुछ न कुछ होबे करते है। जाय छी एकदम मन तो एकदम खुश है अंदर से लगैया। काका लागे छै इएह छै। कखन एतै? तखन सब बैठल बैठल थाकि गेलियै हम। आबि गेलो जानू। अच्छा अच्छा, आबि गेलियै, आबि हाँ। गेलियै। बहुत नीक काम केलहुँ, आबि गेलहुँ। कैला बोलेलियै हँ? कै लए बोलेलियै? कैसे कै लए बोलबै छलियै? मिलै लए ने, मिलै लए बजलियै हँ। अच्छा, हम तऽ कुछ और सोच के आयल छलियै। किछु आओर सोच? हँ हँ, हेतै, ओहो सब हेतै, क्या टेंशन लै छी? अच्छा। सब किछु हेतै, पहिले बातचीत करू ने। कहू ने। कत कछु केओ नहि ने देखलक? नहि, कोई नहि देखलक हन, सबसे छुप के एलियै हँ। हमहूँ अपन घरेवलासँ छुपि कऽ आयल छियै, बैठल छियै तऽ देखै छियै। अहीं दुआरे हम सिन्दूरो नहि लगेने छियै कि अहीँसँ बियाहो कऽ लेबै। एक चीज कहूँ अहाँके? की, कहियौ ने। अहाँ बहुत अच्छा लगै छै अभी भी। अच्छा। शादी भऽ गेल तैयो। ई तऽ बहुत नीक, हमरा तऽ एना केओ नहि कहैए। हमर घरवला तऽ भरि दिन हमरा डाँटैत रहैए, कहै छै केहन पागल से बतासँ बियाह भऽ गेल। अहाँ छी गो माता नीक करै छी। अहाँके घरवाला के बुद्धि नहि होयत जते अच्छा चीज छोड़ि के गलत शब्द बोलैत रहै अहाँके। तऽ आब की करियै? उठू ने, बहुत देरसँ हम बैठल छियै। एक चीज कहूँ अहाँके? हँ, कहियौ ने। लिपस्टिक अहाँके बहुत जबरदस्त लगै है अहाँके। हँ, ठीक है। हँ। हँ, अहीं कीन कऽ देने छलियै, ओएह एखन तक रखने छलियै। की दिनों के बाद मिली हो, जरा बताओ मुझे सनम, इतने दिन तुम कहाँ रही। अहाँके दिलमे छलियै। दिल में? सुनू ने, सुनू ने, हमर घरवला के फोन आबै छै। एना करू ने, अहाँ नुका जाउ ने। जल्दी फोन उठाओ ना, तोरी मैं उठेबो नहीं करती है। अरे नुका जाओ, नुका जाओ, नुका जाओ। बाद में जाना, चल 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 चल। हेलो। हाँ, हमर मोबाइल साइलेंट में छलै, कहियो ने, की भेल? हाँ, ये कहाँ छियै? आप ही का इंतजार कर रहे हैं, खेत में, खेत में है, जहाँ पे मिलते थे, आओ ना वहीं पे। अगर आप तुम फोन नहीं उठाती ना तो हम पेड़ पर से सुसाइड कर लेते। नहीं नहीं नहीं, नहीं जान, ऐसे मत करना, जल्दी आओ, जल्दी आओ। दया है सच्चे हैं? हाँ, सच्चे मुच्ची। ठीक है, हम आते हैं। ठीक है, आओ आओ आओ। तुम फोन को रखो, हम धड़ाक से पहुंच जाते हैं। ठीक है, ये ठीक। खेत में ना? हाँ हाँ, वही खेत में। ये ठीक है, ठीक है, रखो। ठीक है, ठीक है, बाय। आहा, फोन जब नहीं उठत के है तो हम तो पेड़ पर से सुसाइड कर लेती, लेकिन हमर किस्मते ठीक है तो एकरा के कथी कर सके। आहा, अब तो हम मिले जेबे करबे। जब किस्मत में लिखा गया है तो मिटाएगा कौन? आ जो मिटाएगा उसको पेंसिल से गान में भोंक देंगे। आ कूद जाएगी पेड़ पर से? नहीं कूदेंगे, फोन उठा लिया ना, उतर जाते हैं। आज तो हम मिल के रहेंगे। आहा, अब जाएंगे, स्मार्ट लगते हैं हम, कहीं मुंह देख ले, देख लेते हैं। एहन एहन चेहरा पर तो कितने फिदा हो जाएगा। मिलिए लेते हैं आज। आहा, आज तो मिल लेंगे। आहा, ये यहाँ कहाँ चलिए? कतऽ छलियै? हम तऽ यहीं बैठल छलियै तखन से। अरे, तुम फोन क्यों नहीं उठाती हो? फोन नहीं, फोन साइलेंट में था, इसीलिए नहीं उठा रहे थे। हमको इतना टेंशन हो रहा था, हम पेड़ पर से कूदने ही वाले थे। अगर तुम एक सनी सना नहीं उठाती फोन तो हम सीधे कुइया में गिर जाते। बाप रे बाप, ऐसा इतना प्यार करते हो? हाँ तो। कोनो शक बुझाता है? नहीं नहीं, अब बाद में भी फोन नहीं उठाए ना तो समझ जाना मोबाइल साइलेंट में रहता है। आ, नहीं कोनो शक बुझाता है तो तुम हमको 5,000 दो, हम देखो तुमको 500 रिटर्न कर देंगे। ऐसा बात नहीं है, मेरा पति जी रहते हैं ना, इसीलिए मोबाइल साइलेंट में कर देते हैं। आ, वो तो अभी नहीं ना आएगा? नहीं नहीं, अभी नहीं आएगा। तो तुम हमको बुलाते काहे नहीं रहती हो? हम आए ना घर से, खाना पीना बनाने में टाइम लग जाता है, इसीलिए हम नहीं बोलाते। हम तो कहते हैं तुम उसको छोड़ दो, मेरे साथ रहो। नहीं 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 नहीं, हम उसको कैसे छोड़ेंगे? तो लेकिन मिलना बंद नहीं करना। हाँ अरे उसको छोड़ देंगे धीरे धीरे ना, एक बाइक छोड़ देंगे तो सब करेगा ना, इसलिए धीरे धीरे छोड़ हाँ देंगे। तो जल्दी से उसका सब पैसा आर ऊ करो। हाँ। प्रॉपर्टी यार तुम अपना नाम लिखाओ, उसके बाद- हमरा साथे भाग जाओ। हाँ उसके बाद उसको छोड़ेंगे, सब कुछ अपना नाम करा लेते हैं, ठीक, तब भागेंगे। तो क्या कर रही थी खेती में? हम बथुआ तोड़ रहे थे। तो तोरो ना हम मदद कर देते हैं। हाँ बैठो बैठो बैठो। कितना दिन के बाद ना मिले हैं। दल सागा बनाते हैं ना, इसीलिए बथुआ तोड़ रहे। कनी हमरा ले लाया करो। ठीक है हम लेते आएंगे, ये टेंशन लेते हैं। ये राज्य छू देती हो ना तब तुमको पता नहीं हमको क्या क्या होता है। हमको भी होता है, लेकिन क्या करें। साला हियां पर जो घर रहता है कोगो, तो हम तो अभी अपन अथी कर लेते हैं, क्या कहते हैं, खाना पीना खा आए हैं घर से? कहाँ कोई खाना देने वाला है। ठीक है हम कल से ना टिफिन लेके आएंगे आपके लिए, ठीक है? आहा, यहीं पे बैठ के खाएंगे दोनों आदमी। मधुर वाणी। हाँ, ठीक है। कितना अच्छा बोलती हो तुम। हाँ सुनो ना, सुनो, अरे मेरा हस्बैंड का फोन आ रहा है। अभी बीच में ये फवाइंड कहाँ से आ जाता है? वो छुप जाओ ना, वहाँ पर छुप जाओ ना, छुप जाओ ना, पीछे पीछे छुप जाओ, जल्दी छुप जाओ, जल्दी छुप जाओ, जल्दी छुप जाओ, वही वाला काम। छुप जाओ, छुप जाओ, जल्दी जल्दी। बाप रे, दो को तो छुपा दिए, अब तीसरा का फोन आ रहा है, हम क्या करें, बहुत मुसीबत में पड़ गए हैं। कोई बात नहीं, उठा के देखते हैं। हेलो। हाँ कतऽ छियै? कतऽ बोले रहियै हन? ओते फोन आबै केने छी। छलियै अहाँ, मोबाइल साइलेंट में रखने छलियै। एना जे साइलेंट में रखबै अहाँ तऽ होशे उड़ाब दै छियै साइलेंट में राखि कऽ। तऽ की करियै, हमर घर वाला पासे में रहै छै ना, तऽ साइलेंट राखऽ पड़ै छै ना। तऽ घर वाला पास में की है? प्यार के आदमी घर वाला के बुझे, कहबै कि हमर सहेली के फोन है। तऽ सहेली के नाम से तऽ नंबरे हम सेव केने छियै, तऽ पता। हाँ तऽ बात करे में की जाहे तऽ कन। सुनू ना, आबू ना हमरा से मिलै लए। ओते छियै मौसरी के खेत में? हाँ मौसरीये के खेत में छियै। अच्छा ठीक है, बेसब्री से कोई इंतजार करे के नहीं, हम बस धाई दमा चलि एलियै अहाँ के सामने। बाप रे बाप, केओ जे हमरा देखतै एना हमरा जियो नहि देत, हमर घर वाला के कहि देतै, मारि खेत। जल्दी एते मिल के चलि जेबै। के छी, के छी, के छी? देखियौ अहाँ छी हमरा? नहीं पहचान लियै? अरे अहाँ तऽ हमरा डराइए देलियै। डरा के की बात है कन? एना केओ आँखि बंद केलकै हम। कोई है यार नहीं ना? नहि नहि नहि, केओ नहि छै, केओ नहि छै। कहै छी अहाँ से हम भरि अथी की कहू, एते प्यार करै छी कि अहाँ से दूर जाय के मोने नहीं करे है। अहाँ एते करै छी, एना हम किया होय है? करै छी। केते? एते। सच में? हाँ, सच में। देखियो तो एगो गाना गइयो ना। देखै छी हम अपन घर वाला के नामे सिन्दूरो नहि लगेबै छी, अहीं के नामे लगेबै। हाँ किया नहीं, प्यार हमरा से कि घर वाला से? घर वाला तो एगो मुहूर्त के लिए। जहिया अहाँ हमर मांग भरि देबै तहिये हम चालू कर हाँ। हाँ तो अहाँ तैयार होबै तऽ अभिये भरि जाब। नहीं नहीं, एखन नहीं, एखन नहीं, 4 दिन के बाद, बुझलियै? 4 दिन ज्यादा हो गेलै। नहीं ज्यादा भेलै। कहली की कि अथी खाना नहि खाइ छियै? कते सुखि गेलियै हन अहीं के याद में। हाँ। हाँ। हमहूँ अहें के याद में। अरे तोरा में उ तो ओकर घर वाला छलै, आब ई के है? क लगे ओकर भाई है, आ बुझाय कुछ हो नहीं पायत, ओ सही जाय पड़त हमरा आइ। तऽ की करियै, दुनू गोटा तऽ एके रंग हाँ। छियै। हाँ कहै छी एगो रोमांटिक गाना गाउ ना। अहाँ गबियौ ने, अहाँके मुँहसँ नीक लगै छै। दिल दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया, रानी छी अहाँ, राजा बना लिया। के गाना छै, बहुत बढ़िया। के? आ कहली वाइब्रेशन में मोबाइल केला रखै छी अहाँ? अरे की कहिए, हमर घर वाला के ने शक पैसि गेल हेतै लागैया, ताहि दुआरे। तो ओकरा कथी के शक, कथी के पकड़तै? केना हम अहाँके कहू, अहाँ नहि बुझबै बात, छोड़ू ओ सब। फेन केकरो फोन आबै है कने? केकर है फोन? ओ नहीं आबैत रहै छै, हमरे घर वाला के फोन। घर वाला के? हाँ, हाँ। कहीं आबै तऽ नहि आर होतै? नहीं पता। सुनू ने, एगो काम करू ने, छुपि जाउ ने, जाउ। अच्छा ठीक है कने। जाउ ने, छुपि जाउ, हम देखै छी। तोरा छुपि जाउ, छुपि जाउ, छुपि मर्दाबा जाउ। हमरे दिशा आबे है, देखता नहीं लेलक ओकर घर वाला। एकर घर वाला हमरा दिस गाँद घुमा के किया बैठल है? तोरी बाई घरे वाला है ना। ई छौड़ा के है कनि हमरा देख कऽ नुका है कन? ओने नहीं देखब, कहूँ चिन्ह जायत ओकर घर वाला तऽ मारत। पूरा बात जे देख लेने होते तऽ मंगनी में गाँव में जाके हल्ला कर देते। ऐसे बढ़िया मुँहे छुपा लै छी। ई हमरा देख के मुँह किया नुकाबे है? हिम्मत जुटा के पूछू कि ओकर घर वाला है कि के? देखै छी पूछ के। यो भाईजी, अहाँ एम्हर गिया झाड़ा फिरे छी? यो भाईजी, अहाँ कैला हमरा पिछुआ रसैट कऽ नुकाइ छियै? की भेलै छै? यो हमरा तऽ पेट दुखाइ छल तऽ बैठ गेली। है तऽ हमहूँ गोर घूमे फिरे रहियै तऽ गोर दुखा गेलै ने, तऽ बैठ गेलै। हम कहलियै कुछ औरो बात होतै। आ यो एगो बात अहाँ से पूछू? की? ओ महिला अहाँके के है यो, जे ओकरा से बतियाइ छली अहाँ? अरे भाईजी, ई बात हमरा से पूछे छै जे महिला अहाँके के लागत जे पूछे छी? हमर तऽ कोई नहि, हम तऽ एनाहिते बैठल छली, बड़ी देर से पेट दुखाया तऽ देखली अहाँ बतियात, तऽ उहे लए पूछे छी अहाँके कोई है की? ओ जब पूछे छियै तऽ बताइए दै छी की कहली हमर लवर है कन नहीं न, गाँव घर में मिले के टाइम मिले है तऽ ओकरा ससुरा में एलियै हन मिलै ला वन में बुला कऽ। अरे तोरी के, ओकर लवर तऽ एहिके मतलब ओ अहाँके कनिया नहीं है? नहीं नहीं, केना कनिया होतै? कनिया रहतै तऽ घर पर रखबै ने। लवर है, ओ देखने छै ओकरा ससुरा में आयल छै मिलै ला। यौ यौ, तऽ एगो बात अहाँके कहू भाईजी? की, बोलियौ ने। हमहूँ ने ओकरा से मिलही लए आयल छलियै। हाँ अहाँ? हाँ यौ। अयो भाईजी, अहाँ कोन रिलेशन से मिले ला आयल छी? यौ, हमरा दुनू के चक्कर तऽ 1.5-2 साल से चले है। अहाँ के? अहाँ कते दिन से छी? हमरा तऽ 2-2.5 साल से चले है कन। तोरी पानि। खाली ओकर शादियो नहि होल छलै। आइ के मतलब अपना दुनू गोरा के उ ठके है की? ये बात है यो भाईजी। हमरा से तऽ उ कते पाइ चूसि लेलक। हाँ, ओकरा चलते तऽ हम गाय भैंस बेच लेल गरीब बनि गेलियो भाईजी। आ तऽ खाली गाय भैंस बेचली, हमर तऽ 2 कट्ठा जमीनो बिका गेल। हाँ, लेकिन हम ओते तऽ बर्बाद नहि होली भाईजी। हे तऽ अहाँ छोड़ि दियौ ने ओकरा। केना छोड़ि देबै ये? हम 2 कट्ठा जमीन बेच के पटियन छी। काहे छोड़ न दियौ, आब नहि बिकायत जमीन सब। हे तऽ हमारा 2 कट्ठा बिक गेल से। नहीं नहीं, तऽ हम ई दुआरे कि अभी कोई ओकर घर वाला आबे वाला है, बुझलियै? ओहि चलते हमरा कहलकै भागि भागि नुका जाउ। हम नुकायल छी, हम ओकरा से मिलिए कऽ जेबै आब। हमहूँ तऽ मिलिए के जेबै। अहाँ नहि हार मानब तऽ हम कथी के मानब? अहाँ हार मानू या कुछ भी करू, सब नहीं मालूम है कहूँ, लेकिन हम तऽ मानिए मिल। तऽ हमहूँ इंतजार करै छी ओकर घर वाला जेतै कि मिल लेबै। अहाँ केना मिल लेबै हमरा रहिते? सुनू ने, एक गो दिमाग लगाउ ने। अपना सबके जे उ मौगी ठकि कऽ बेवकूफ बनेलक हन, आ हमरा इहो बात अहाँके की कहलक छल, कैला नुकायल छलियै? हमरा कहलकै घर वाला आबे, अहाँ नुका जाउ। तऽ हमरो इहे बात कहलक। आइ देखै छियै कि आब के आबै है कन। घर में एते चिल्ला चिल्ला के रह गेलियै, वन में आके बैठल है खाना ला। काम कऽ के एलियै, खानो नहीं निकाल के दे। ए मगिया, कथी कर छियै? नहि किछो, खाद छीटे लेलियै हन। खाद छीटे? हम तऽ छीट देलियै। कथी फसल के तू माँ बहिन करबी? हे, खाना ला चीखे छली? कहाँ छी? कथी कर छी वन में रोज रोज आके तू? आ फोन करै छियै तऽ बिजी बिजी बतबै हो बार बार। 76 दफा फोन करलियै तोरा, के लिए तोरा हम। आ उठेलहुँ तऽ एगो तनको फोन। ज्ञान हो? सब्जी रोज ला के दै छियै तऽ ई न समझ में आबत रोज रोज साग कथी ला तोड़ै छी। ओ साग बनबै छै, दालि सग्गा नीक लागै तऽ छै काल्हि ने खायमे। तू साग बनेली, रोज रोज सागे खिलेबी? तऽ काल्हि साग अनलियै तऽ काल्हि खतम भऽ गेलै ने। काल्हि खतम। अरो बहिन, अब ई के आ गेलै हन? दूटा तऽ उम्हर नुका गेलै हन, अब तेसरा ई के है कन? एकटा तऽ घरवाला होतै, कहीं एकटा ओकर भाई होतै, अभी तेसर के है? मतलब कुछ गड़बड़ बुझाया। बता तऽ, खाना ले चीखे छलियै, 2 बज गेलै अभी तक। तऽ की हेतै, घर जाके फेर खा चल लेबै। जे भेलै से भेलै, साग अब सब्जी बनैयै। ओ साग तऽ कन ककरो दऽ देलियै, तोड़ने छलियै से। दऽ देली? कुछ गड़बड़। हँ, एगो बच्चा आयल छलै ने तऽ मांगै छलै। तू टाइम पास कर, आबै छी पेशाब कऽ के तऽ चलियै। हँ तऽ जाउ ने, मुँह जाके जाउ। नहीं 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 नहीं। ए, कथी करै छी तू? हमरा कनिया के देखै छी यहाँ बैठ के? नहीं, कनिया के नहीं देखै छी। इहे ला आबै छी तू? के होई तोरा देखै हमरा छलो की बैठ के? पता के छियै, हेतै। तू तार छलो किछु बुआ लाटिंग वाटिंग घर कहाँ करै भेलो? छलै। अहाँ के छियौ? हम एकर पति छियै। पति छै? हाँ, इएह हमर पति छै। हे, ई हमर माल है कन, अहाँ नाश्ता ए, केने की छियै? कहै हो ई? की कहै हो? अरे एकरा दिमाग घसक गेल है, झूठ फूट बाजैए किछो। एना कोनो झूठ बाजतै? चिन्है छै ओकरा के? हम हमर पत्नी भेलै। पत्नी सच्चो का पत्नी है? पूछ तू ओकरा से। हाँ, इएह हमर पति छै, अहाँके नहि कहने छलहुँ? कहने छलो मतलब की है? एने आ तू। घर कहाँ घर? घर कहाँ तोहर? दोसर के मौगी के देख के तारी छै जंगल झाड़ में। ये मौगिया पकड़ एकरा। अरे हम किया पकड़ के छोड़ दियौ, जा दियौ ने। एना केना छोड़ देबे एकरा? यौ, हमरा ला ना तू हमरा खाना भी नहीं देली, खोजे छलियो जे। नहि नहि, गाँवे के छै ने, हम एनाही चिन्है छियै तऽ ओनाही हमरा छोड़ किछो दियौ, जाइ बाजैए, छियौ। डरे। छोड़ा कोई माल हो। ओ डरे बाजै छै। रे नीक नीक बोलबी ही के छी? हम आप सच सच बताबै छी, हम माले हम दर दर काम करै छी, तू अरे के नजर दै छै। छोड़ू। अरे छोड़ दियौ छोड़ो ने, हमरा। जा दियौ। हे, सुनो, पहले मारू ने, पहले हमरा मारे से कुछ नहीं होवे वाला है। कुछ न तो हमरा मौगिया के देख छी, तोरा मारे से संतान हम नहीं अकेले नहीं देख छी, हमरा एहन दू दू गो मर्दा उमर नुका के देखे कहाँ आ देख पाबे है? उ के छै देखियो बे। अरे बहिन, आइ तो हम गेलहुँ। हमरा मारे से कुछ नहीं होवे वाला है। चलता देखा। ओकरो मारियो जाके। चल मौगिया। जा हे ओहि दऽ के एने मुँहे घूमि के झाड़ा फिरे ला लगू। वन में आबै छी रोज के रोज। हम नहि किछो करल आबै छियै वन मे। बौआ सब एने। हे, अहाँ के छी? पति छी ओकर। कथी कर छी तू दुनू रे? हम दुनू झाड़ा फिरे छली। हम सब झाड़ा फिरे। अहाँके की भेल? दुनू हो ये दुनू। हम ई दुनू के नहि चिन्है छी, दुनू तू लड़की। चुप, तू बोल बोल। हाँ यौ, इएह दुनू है कन। हे, हम कथी छियै यौ? कथी छियै हम सब? हमरा कहलकै कि हमर घर वाला आबै, तऽ हम जाके नुका गेलियै। हे, अहाँ हमरा आरके किया पकड़ि लेली? है, अहाँ केना लऽ के पहचान? उएह से हम देखै छलियै, अपना आर पर इशारा करै छलै। अहाँ कथी देखै छलै हमरा सबके? हम सब की केलियै जे? यौ, हमरा एक चीज बताउ तऽ, अहाँ अहाँ सब में से कोन एक असल घर वाला छियै? हम छियै रे मुगिया, बता। एने आ, एने आ तू। बता, एहिमे से के तोर पति हो? इएह हमर पति छै। पगला गेली तू? अंदाज दे, तू मारि खेली तऽ हमरो आरके चाची मारि खीबै। हम हम तोरा ला चिन्ह काफी नहीं छु कि तीन तीन गो के साथ मिले ला आबै छी तू खेत। हे, हम किया मिले हमर अहाँके कनिया से? ए, तोरा दुनू के त मुंह फाड़ देबो, गवाह हो तोरा सामने। अरे हम तीनू के नहि चिन्है छियै के छै, झूठ बाजै। हमहूँ नहि चिन्है छियै। देखलियै, अहाँके घरवाली कहै झूठ बजै। झूठ बाजै छै। नहीं चिन्है छी? नहि, हम नहि जे चिन्है। हमरा सब पर आरोपी लगबै छी। कत हमर क्रिया नहीं चिन्है छी तीनों के? अपना सब ये सब अपना एकर फैमिली चलू। चलू, एकरा सबके फैमिली मैटर। बुआ पकड़ ना रे, जब गलती हो तब छोड़ चुकल। अहाँ सब का भागे हे, छियै? किया पकड़ै छी? बीच में कला पकड़ै छै, की बात है कन? हम मार खेले, अहाँ सब मार नहीं खेले, सच बताउ अहाँ पहिले। तऽ अहाँ गलती केलियै हो तब ने मरलियै। अहाँ नहीं गलती करते मिलले चला सब मिलके, ऐसा नहीं होवे वाला है। आ ई ना मिललै, हम नहि ना मिलली। केना मिललियै? ई मिलले छल कि हम मिललियै? सुनू, जान बचा लिअ, हमर शादीशुदा जिंदगी बर्बाद हो जल्दी जायत। पूछू। देखियो बे, की बतिया दियौ फेरो। कथी करै छी? नहि किछो अभी करै अभी छी, जो नहि पानी किछो होते, पानी होते। कहै है कि हैं? नहि चुप अहाँ सब। चिन्है छियै। एते निमन शरीर पर किया हाथ से मारे छियै आँय? पैर से मरियै। हे, नहि नहि। कलाई पर दाग लागि अभी जायत तऽ पता चलते। मंगनी रुकू मे अहाँ सब। को तो हमर क्रिया कि कोई नहीं है तीनों में से, केकरो नहीं पहचानी छी? खा लू ना, ये खा लू ना। खा लू ना, मारि से तऽ बचब, खा लू। नहि, मरिए जेतै तऽ की भऽ जेतै? हँ, ओकरा सन सन बहुते मिलत। हम अहाँके क्रिया कहै छी, ई तीनू हमर बॉयफ्रेंड छियै। अब बताओ अहाँ सब। तोरी भाग भाग रे भाग, जानवर तो तो बहुत रे मौगी मिलतो। ये आना के तोरा बजे। आबै छी, आबै छी। भाग ना रे, ना रे बारी हो। चल घर चल। किछुओ देखब यौ भाईजी यौ। यो मार देते हमरा माल के। तऽ सुन्दर मारे हमरा मारलक, जे मारलक से मारलक। आ ऊ हमरा माल के मारे है। हमरो माले है यौ। आ बतैयौ, चोरू। रहिते सामने में जे हमरा हमरा बिकेला नहीं करे कि हम माले हो, अहाँ झूठ के हमरा हे, केकरा मार खाय के छलै जे कत के रहै यौ? हे माँ। देखलियै ने? हाँ, माँ। ओकर घर वाला आ गेल छलै। हे यौ भाईजी, ई महा खत्म है। अपना तऽ थुरेबो केलियै, हमरो आरके पीछे। हे, इहे पकड़वा देलक। धत। हम पकड़ा तो अहाँ सबके नहीं पकड़ा आय, हम मार खाब, अहाँ सब नुका के रहबै। छोड़ू, आब जे भेल से घोर छोड़ू। मार तीनों मिले लाल छलै ना। हमर तऽ कते कर्जा है कपार पर, अभी टेंशन है कि कमा के सधाबे के होत कर्जा। आँय, उ मौगी के कारण कते कर्जा बियान भऽ गेल। आब ने हम कोनो मौगी आर के पतिया। हाँ यौ भाईजी, मौगी के चक्कर में बर्बाद हो जाए। आब ने हम कोनो मौगी आर के पतियाब। यौ हाँ दोस्त, यौ भाईजी, एकरा एहन औरत देख देख के हमरा एगो गीत आ याद आबि गेल। कोन गीत यौ? कहू? कहू तऽ। औरत भी ना प्यार को सीरियस लेती है, अपन पति को धोखा दे के हम लोगों को मौका देती है। कहाँ मौका देलकै? मौका दही वाला छलै कि पति आ गेलै? आँय? ई बात अहाँ सही कहै छी यौ। अहाँ निगराय किया छी? चल के बढ़िया से ना। हम सब बचली, भागू। भागू।